घरक मसाला से बनल कटहर के एहन ग्रेवी जे सभक मन जीत लेत। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम ई कटहर के सीजन में बहुत ही टेस्टी और बहुत ही इजी तरीका से बनवला कटहर के ग्रेवी के रेसिपी ल के एलहुँ हँ। अखन कटहर के सीजन सेहो अछि। ई रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब, बहुत टेस्टी बनकर तैयार होइ छै, बनेनाइयो बहुत आसान छै। यदि हमर चैनल पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। रेसिपी देखला के बाद नीक लागत तो वीडियो के लाइक करब, अपन साथी सब में से ओहि रेसिपी के जरूर शेयर करब। चलू तब बेसी देरी नहीं कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। कटहर के सब्जी बनाबऽ के लेल एहिठाम हम एकटा फ्रेश कटहर लेलहुँ हँ 1 किलो के। कोशिश करब ई रेसिपी बनबैत काल कटहर कनि ताजा लेब तऽ बेसी टेस्टी बनै छै सब्जी। सबसँ पहिले तऽ कटहर काटऽ के लेल एहिठाम हम हाथ में तेल लगा लेलहुँ हँ। एना तेल लगा कऽ जब कटहर कटबै तऽ हाथ में लस्सा बेसी चिपकै नहि छै। ताहिके बाद ई कटहर के हम छील लै छी। कटहर के स्किन बेसी हार्ड रहे छै तऽ ई चाकू से आसानी से नहीं निकले छै, ताहि दुआरे एहिके हम हाँसू से काटि लेलियै। हाँसू से ई बहुत आसानी से निकलि जाइ छै। ताहिके बाद एहिके हम एकटा तरुआ जकाँ छोट छोट पीस में काटि लै छी, चाकर चाकर। कटहर के काटे के साथ पानि में राखि लेब तऽ ई कारी नहीं होइ छै। कटहर के पीस पीस काटला के बाद एहिठाम हम एकटा बर्तन में राखि कऽ एहिके हम बॉयल कऽ लेब झाँपि कऽ। कटहर के एक उबाल आबि गेला के बाद एहिके हम निकालि लै छी एकटा बर्तन में। एहिके बेसी ओवर कुक नहि करऽ के छै, जस्ट ई हल्का सिझ जेतै ताहिके बाद निकालि लेब। आब हम एहिठाम एकटा बाटी में रखलहुँ हँ 3 चम्मच चाउरक आटा, 2 चम्मच कॉर्नफ्लोर। कॉर्नफ्लोर नहीं छै तऽ एहिके जगह चाउर के आटा भी राखि सकै छी। ताहिके बाद किछु मसाला सब, आधा चम्मच नून राखि लेलहुँ हँ, साथे 1 चम्मच लहसुन के पेस्ट। आब एहिमे हम पानि राखि कऽ एहिके नीक जकाँ से मिक्स कऽ लेलहुँ हँ, देख सकै छी। अभी कटहर के ई बैटर में दुनू साइड से कोट कऽ कऽ ताहिके बाद एहिके हम तेल में फ्राई कऽ लेब। ए तऽ हम तेल पहिले से रखने छलहुँ हँ गरम होबऽ के लेल। एक बेर में जते अटलैया ओते हम राखि कऽ एहिके 3 से 4 मिनट तक एक साइड से सेका देलियै। ताहिके बाद दोसर साइड से पलटा लेलियै। दोसरो साइड से 3 से 4 मिनट के लेल फ्राई होबऽ देलहुँ हँ। देख सकै छी एकर कलर चेंज भऽ गेल छै दुनू साइड से। ताहिके बाद एहिके हम निकालि लेलियै एकटा टिश्यू के ऊपर, जाहिसँ कि एकर एक्स्ट्रा तेल हेतै से ई टिश्यू में एब्जॉर्ब भऽ जेतै। अहिना के जे बाकी बचल कटहर सब छल सबके ई बैटर में कोट करैत आ नीक जकाँ से फ्राई कऽ लेब। जाबे एम्हर ई कटहर फ्राई हेतै ताबे एतऽ हम दोसर साइड लोहिया में 3-4 चम्मच जते सरसों तेल राखि कऽ तेजपात, मिरचाई और 1 चम्मच 5 फोरन, साथे आधा चम्मच कसूरी मेथी राखि लेलहुँ हँ। ई सब कनि लाल भेला के बाद एहिमे हम 2टा मीडियम साइज के प्याज के पीसल वाला राखि लेलियै। 2-3 मिनट तक प्याज के भुजला के बाद एहिमे हम एकटा टमाटर पीस कऽ रखलहुँ हँ, साथे आधा चम्मच लहसुन के पेस्ट। आब एहि सबके हम चलैबते 10 मिनट के लेल भूजि लेब, गैस के फ्लेम मीडियम राखि कऽ। सबसँ लास्ट में कटहर के बिया सब बचल छलैया सेहो राखि कऽ एतऽ फ्राई कऽ लेलियै। एम्हर हमर प्याज भुजा कऽ एहिमे से तेल सेपरेट होबऽ लगलै। ताहिके बाद एहिमे 2 चम्मच धनिया पाउडर, 1.5 चम्मच हल्दी पाउडर आ 1 चम्मच आधा चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर रखलहुँ हँ। साथे कनिक पानि राखि कऽ एहिके हम भूजि लै छी। मसाला में कनिक पानि राखि कऽ भुजबै तऽ मसाला जरै नहि छै आ नीक जकाँ सब भुजाइ छै तऽ ग्रेवी बहुत टेस्टी बनै छै। आब एहिके हम कंटिन्यू चलैबते 10 से 12 मिनट के लेल आरो भुजलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी पानि। शुरू में कनिके पानि राखि कऽ एहि सबके मिक्स कऽ लै छी, जाहिसँ कि मसाला में कनिको गुठली नहि रहै। एहिठाम सब्जी में ग्रेवी अहाँ अपन आवश्यकता अनुसार पानि कम बेसी राखि सकै छी। सबसँ लास्ट में एतऽ हम 0.75 चम्मच जते रखलहुँ हँ नून। ग्रेवी एतऽ कटहर में कनि सूखै छै पाकि गेला के बाद, ताहि दुआरे कनि बेसी हम रखने छलहुँ हँ। जब ई नीकसँ बरकऽ लगलै ताहिके बाद एहिमे हम फ्राई कयल वाला ई कटहर सबके राखि लेलियै। आब एहिके हम 5 मिनट के लेल बॉयल होबऽ दै छी नीक जकाँसँ। सब्जी के बरकैत एतऽ 5 से 7 मिनट के लगभग भऽ चुकल अछि। सबसँ लास्ट में एहिमे हम आधा चम्मच रखलहुँ हँ गरम मसाला। आब एहि सबके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। सब्जी के 10 मिनट तक छोड़ला के बाद एहिके हम एकटा बाउल में निकालि लै छी। देख सकै छी कटहर के ग्रेवी कते टेस्टी लागि रहल छै देखते। बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै, बहुत आसान छै बनेनाइ। यदि ई रेसिपी फॉलो कऽ कऽ ई कटहर के ग्रेवी नीक जकाँ सँ बना लेली तऽ अहाँ कटहर डेली खेनाइ पसन्द करब। एते टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आ ई सब्जी अहाँ भात, रोटी, पूरी, पराठा सबमे खा सकै छी, सबमे बहुत टेस्टी लगै छै। यदि ई सब्जी के रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव और कंफ्यूजन रहल हैत सेहो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। एहने कोनो दोसर चीज के वीडियो देखऽ चाहै छी सेहो हमरा कमेंट कऽ कऽ कहब, ओहू पर हम वीडियो बनाबऽ के कोशिश जरूर करब। चलू तऽ आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ। ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।